नमस्कार, हम धामीराम छबीला महतो। हम अहाँ सबके एगो बात कहै छी कि नाराजपुरमे एगो नया टेका लागे जा रहल हइ, जाहिमे हम बाबू कारिखके लेके काम करै छी। अपने सबके कोनो एहन समस्या हुअ तऽ अपने सब आबि सकै छी सोम या शुक्रके। हमर स्क्रीनमे, हमरा ई चैनलमे डिस्क्रिप्शनमे हमर नम्बर हइ, ओहिमे अहाँ अपने सब सम्पर्क करब। अगर कोइ देश विदेश कहीँ भी कोइ समस्या हुए तऽ अपने सम्पर्क करू। हम अपनेके कोइ पाइ नहि लेबै आओर अपने सबके काम अपने क्लियर हो जेतै काम, तब अपने विश्वास करबै। एक बेरी अपनेके कोइ पाइ नहि लगतै। हम मङ्गनी काम करैके लेल तैयार छी। हम कारिख महाराजके लेके काम करै छी। जय बाबा कारिख महाराज।